बाप बियाह करा दे रहे तैयो छिछा हुआ ने तक झक कर के। ए, देख बुढ़िया, हम ओहन नहि छियै, बुझली ने? तऽ ओहन नहि छै तऽ अखने हम कतऽ जो अखने निकल ना यहाँ। तऽ चल चल ना ओनिये। छाड़ा ये एक नंबर के छाड़ा है, दिमाग नहीं है एको रति। तू हमरा मारबी रे? पितियन से केना बतियाब की करब? बाबा ओ बाप! कथी भेल? अपना बाप के बोलबै छु तब देखी की हेतौ। सारा धुआ अखनी हमरा जे है से बाहर भीतर तेज कइने है तो नहीं हल्ला कर जो। बाबा बाप रे बाप, घिना के छोड़ देने है। हाय, केना मारली तू हमरा? की बोलबा, की बोलबा? देखला मारल कई हमरा। केना मारली है? ए बेटा, केहन निर्लज है ओ, ये ताक हक कर है, बैठल है यानी सोनी ओनी सोनी करी। रे, ओकरा हम ही पठेने छियै। तऽ अहाँ के नहीं बुझल है? अहाँ छियै पठैने बेटी पुतहु सबके आबऽ के टाइम भेल है आँय? बेटी पुतोह के आबऽ के ओहिना खिलौते सब देख जैतै। अहाँ में नहीं कोई खिनबैया, सब अपना अपना में जाय है, लेकिन तो कहे कैला सब तय। ए, देखू तऽ बांस काटा जोगर नहि रहि गेलै, बांस देखा जोगर नहि रहि गेलै, सब खूट पर जा के हेग देने। है तऽ हम ही हगने छी जे हमरा कहै छियै? हगने छी। आँय? तऽ के हगने? एहन कतौ बात हो, अहूँ के दिमाग नहीं है। हमरा ये अपना खेत में यहाँ ठार रहबै तऽ हम अपना खेत में सो नहीं जा सकै छी ना। तऽ जाउ ने अहाँ अपना खेत में, जे केना मन से करब। केना जाउ? ओ तऽ हम जाउ अहाँ तऽ सब ताक झाक। हम एतऽ से चलि जाता, अहाँ अपना खेत में नहीं जाके हमरे खेत में हेग दे। बाहो, देखल अपने बस बार में लोटा रखने है। हाँ तऽ बस बार में लोटा केला छी रखने से बोला कहू तऽ जा। बस पटाबै लिए हमर हैं? ये ओना नहीं यहाँ सन टीरबी देखा बुझलियै, लोटा धलियै अहाँ बेटा के देखलियै तै पर छलियै धैने, जेकरा कहलियै बुआरे चलि जाउ ओनी। उ केना चलि जाउ? हाँ। हैं? आ यहाँ जे ओते सिफलाह बनै छियै, अहाँ केकरो में नहि जाइ छियै? नहि, हम ककरो में नहि जाइ छी। तऽ हम कतऽ? टॉयलेट बनेने छी, अपना टॉयलेट में जाइ छी। के दैया, के दैया। के दैया, के हगले दैया। पर हगत रहै छी। हाँ। ओहि दुआरे मोन में तऽ अहाँ गंदा पैस गेल, बुझलियै? रे, ओकरा ये साफ करै छै, कथी? पानि हेरबै छै, छिया, और पेट छिया, लगे छिया। महि जाइ छै। बड़ मौज जाय वाला बनैया, होय के निपैत रहल पोतैत रहल, ओहिया खैला अहाँके ओहिया मन हगला। बोलू, हम चलि जायब उम्हर, ई जे एकरा पठा देबै, अपना में नहि जायब, एकरे में हेक देब। हाँ, कथी बराबर भेलै? बजै छी। कथी ओहिया भेलै? केहन हबे घर वाला? ई अपने सब जकाँ खाइ छियै हगै छी से बुझै छियै? हम सब सर सफाई में रहऽ वाला आदमी छी। ऐ, कथी भेल? देखियौ ने, ये लिअ बाहर भीतर करला ई टोन मुसरा एतऽ ठाढ़ है। कहलियै तऽ बाउ के बजलकै आ बाउ हमरा बात कहै कहू। आइयो मास्टर बाबू, यह सब रह गेल, मुँह ले गुहार करै छी। हाँ, आँय? डर से अहाँ सबके लाज विचार नहि होइया? उल्टे जे महिला सबके पठाबै छी बाहर। देख बाहर ने तऽ अहाँ कतऽ तऽ घिनेबे करै छी आ घरो वाली के पठा दै छी घिनाबऽ लागी। ई कोन तरीका भेलै? सबके हम बंद करके घरे में रखी? आँय, आइये से जाइ छियै, सब दिन से जा रहल से छी। तऽ आब तऽ टॉयलेट बनाउ। ए, हमरा सबके ओ आदत नहि है बौआ, नहि हम बनबै छी। अहाँ छलियै पुरान तऽ बड़ ओहिमे छलियै, आब तऽ पुतोहु भेल हैं तऽ ओकरो बाहरे पठाबै छियै। हाँ तऽ पुतोहु के नामी कहै छै हगनी करे पबनी, घर में हगते ओया पबनी करते, ओया चूल्हा रहते आ ओहिया रैन पका के खते आ हगते, ओहन काम। अपना के पंडित बुझै छै, बड़का पंडित हैं, अब बात एकोटा नहि बुझै छै हैं, हगऽ के ढंगे नहि हो आ कहै छै हम पंडित छी, अपना बड़े बड़े बात करैत रहै छै। हाँ हाँ, अहीं सब जकाँ हम सब नहि छियै। हे यौ, पंडितो जकाँ छियै ने? हाँ। तऽ जे हमर संस्कार छै ने ओहे में जी रहल छियै, वएह खेनाइ वएह लगेनाइ, जे हमरा सबके संस्कार चलि एलै ने, हाँ। वएह ने जियै छी। अहाँ सब जकाँ चेंज नहि कऽ रहल छी, बुझलियै कि नहि? कथी चेंज करतै? जेहन जमाना रहतै तेहन करतै कि नहि करतै? ये बड़का जमाना वाला ही। हमे सुना, की होइ छै जे नीक चीज है ओकरा अपनाउ, आ जे संस्कृतिये में पुरान चीज है जे नहीं नीक है तो ओकरा हटाओ। हाँ, घर नहीं खाली। बुझलियै, नहीं बुझलियै। हाँ। कहियो ठाव धक्का पादू आ कहियो पैदतो जाओ आ पराइतो जाओ। हाँ। हिनकर कह के मतलब से। से। ए, तऽ से हमरा उल्टे हमरे गलती बुझै छी अहाँ। हाँ, तऽ यहाँ जेना अपने हो गए छी कोन में तोरा हमरा सबके सिखबै छियै बौआ? महाराज, एक बेर बेटा के सांप काटि लेलक एहि बेर तऽ नहि बुझलियै अहाँ? ये ओ सांप जे कटलकै ने, घरो में सुतल रहते तैयो काटि लेतियै। अपने मने काटि लेतै। अरे लिखल छलै तऽ कटलकै। मानि लिअ राति बिराति जे ओकरा झाड़ा लगतै, ओ कतऽ देतै? ओए जा साफ कतऽ करतै कि नहि करतै? माता जेतै टॉर्च लऽ कऽ। हाँ, टॉर्च लऽ कऽ आ जाइ। जाइ नहि छलियै या जाइ छलियै के ओते सोच विचार करे लोक घर चलबै। कोन आदमी सब फेला पड़ गेल ना दादा? हाँ। तो खाली चौड़िया के घिनावा तो सब आ या तो ओते बड़का खेत पथार है हमर पुरखा कीन देने। हगी लागे तऽ कथी लागे? हाँ? धक तेरी। अहाँ जकाँ नहि छी खेपटा कहीं के। एकटा बात कहता। की बात ने? तो जे तोहर सब नहिरा आगोर ने। हाँ। कैला? कैला? एही ला ने। कर कुटुम जे नहीं आबऽ चाहै छौ तोरा ओहिठाम कैला? ए तऽ ओए टॉयलेट चौड़िये में झाड़ा फिरबै छौ, घुमबै छौ। ये बेसी सफाई नहि दह, बुझलक कि नहि? सफाई से नहि। बात नहि छै। हाँ। ओकरा मन नहि छलै तऽ चलि गेलै, मन केना रहते रहिले? तोरा सबके देख देख के सीख रहल है सबटा हमर पुतोहु। सीख रहल है। ए बेसी सिखाओ नहीं हमरा। पुतोहु के छोट छोट कपड़ा, एकदम कुर्ता सिरवाल। हाँ। हाँ। छोट छोट कपड़ा कतऽ यो? बात करै छै। आइ तऽ यहाँ पॉइंट पेन्हबै छियै पुतहु के, काल्हि भेने हमर पुतहु आब वही चलते रुसि कऽ भागि जेतै तऽ की हम कीन देबै? वही दुआरे तऽ भगबे केलै ए, ने। हमर पुतोहु पैंट नहि पहिनै छै, समीज सरवाल पहिरै छै। वएह भेलै, वएह भेलै ने। वएह भेलै कहाँ। सुनो, ओते ने बात के पदाव ना या बुझे छै, समीज सुरवाल पेन्है है, घर में हगै है, वही घर ने खाय है, वही घर ने कऽ कऽ दै है बुढ़बा के। तऽ से हमरा सबके नहि हेतै। तब बुझि गेलियै, एकरे कहै छै मूर्ख के बुझाबे से मर्द कहाबे। हाँ, कह ने, दोसर कोनो दुश्मनी छै तऽ से निकालि रहल छ। कैला दुश्मनी रहत? आब तो एना कर, तोहू आब, तोहर घरो वाली हतो, तोहर बेटो हतो, पुतोहुओ के बजाला आ चारू कोन पर बैस जा, पंचायत करैत रह। ये ओना कैला बजै छियै? कैला हम बजै आँय? छी? सब गोरा एके बेर नहि अबै छियै। अपना बाबा बड़के है कीन देने, बुझलियै? अहाँके ओहि बेटा से नहि होत, पठरू से गहूम में झपा जाए। तऽ एना करू, एक कोन पर यहाँ बैठू, एक कोन पर घरवाली के कैला बैठू। हमरा टॉयलेट है, हम कैला कोन पर बैठू? निगरानी करिए। निगरानी करिए। हाँ, निगरानी तऽ करबे करबो, निगरानी तऽ हम है। सरकार जे सर सफाई अभियान के चलेने है से कैला? कैला? ये बांसे तासे में सब तो हगा लगी। सरकार एहि दुआरे चलेने है जे बाहर के सफा राखू आ घर के घिना के हगले पर हगले हग। घर के केना घिना जाते, ओकरा साफ होइ छै नहि? तऽ साफ। सब ओहि तर में तऽ उहे रहै। कतबो करबा नहि तऽ हम सब आब चारू गोरा रहबै एते। अरे रहू, रहू। आ खेत के रखवारी करबे, तोरा सबके एम्हर ओम्हर। हाँ, एहिठाम खाना पीना एहिठाम रखू, एकर बात नहीं पड़बे, जाओ बाहर भीतर में जाओ। जाइ छियै मोहनी, जाइ छी की? नहीं नहीं, ओना केना जेतै? तो लऽ के जाओ ना। ए चुप। जाओ ना, जाओ लऽ के जाओ। हे बेसी ने मजा करू, बुझलियै? मान सन के बात बजे जाबे जाबे घर जा। जाओ ना, लऽ के ई जाओ। नहि गिर खा के एकरा नहि छोड़बै हम। हे, कहलियै लऽ के कनिका जाओ। मुड़ी गोति ले बौआ रौ, से नहि बुझल। ई मुड़ी गोति लेतै तऽ अहाँके केना होइत कतौ? हट। चल। आइए, अहाँ कैले मोर महिला से मुंह लगबै छियै? आँय, मोर महिला छै, बाहर भीतर नहि जेतै तऽ अहीं जकाँ टॉयलेट बनेने छै, टॉयलेट में हगतै? तऽ टॉयलेट बनाबऽ के चाही ने। आ नहि है ओकरा ढौआ तऽ नहि बनल के तऽ बाहरे भीतर जाइ है तऽ कहले केना बुझै छी अहाँ जे ओकरा ढौआ ना है? हैं, मन होबऽ के चाही, मन। तऽ ओकर मन नहि मानै छै टॉयलेट में करै लए तऽ बाहरे में करै छै, तऽ अहाँके कथी जाइया? अहूँ ओकरे पाछले रहै छियै। नीके आ एक बात। बात सुनि लियौ, अहूँके आदत है बड खराब। कहियो जे हम लोटा लऽ कऽ बाहर जाय देखली तऽ सोझे टांग तोड़ि तऽ देबै। आब हम नहि जाइ छियै लोटा लए के बाहर। चलू, खाली ओकरे पाछले। आर के कहीं कहीं कर। चल, चल घरे। चल ना रे, दुनू बाप बेटा एके भऽ गेल छै। रे रे, देखी ना, बुझा भूत तू तो ही रहा ये? हाँ। ए भूत ने सब लेडीज बुझाए बैठल है के। के होइए ना भक भक बोरी है? लेडीज है। अरे सार, तब रे रोडे बाटे घिने ने की। ये टेंशन नहीं करना, आइ देखी ने एकरा हम मार सबक मार सिखबै छी। फोकस मार तो सीधा। देखी तऽ केना करैया एकरा। ओना नहीं, बिना एकरा सबक सिखने नहि छोड़बै हम। एकदम आइ एहन एकरा आदत सिखेबै ने, हाँ। दोसर दिन से तऽ रोड साइड में बैठनाइए बंद कर देतै। नहीं कैस के लाइट फोकस मार। एहनो समय में केना बार है, जेना मतार बहिन सब एकर नहि रहै। रे सार, थेथर मौगी हो, उठबो नहीं करे हो। पूरा ए, पूरा थेथर पनिया निकालि देबै, रुक ना। कि हँ, निर्लज्जा सब है, देखी तऽ जैबो नहि करी। देख ने, आरे सार कते निर्लज बुझाइ रह। लेकिन और गोग जेतो नहीं, देखी तो देख। है के छियै? जाउ ने, अपन मतार बहिन नहि है। एहनो कतौ बात भेलै या कोई बाहर भीतर करे तऽ निर्लज्जा सब बाइक लऽ कऽ पो पो घो घो मारैया। जोरा मतार जतौ तऽ पोपा मारिया ही, बहिन लऽ जा कऽ पोपा मारिया ही। अरे भाई, कते घिनाल गाड़ दे रहो। छोड़ ना, गाड़ कोनो अतरी में भूर कर देता है। सार के आदत छोड़ा के रह। गानी वाला मसरुआ कहीं के डरगस लैया कि भांग खा कऽ अबैया। गदिया जेबै तऽ बेसत्तर कऽ देबै हम बंगा बेटा के। बाप रे बाप, पूरा बेचित्र के गारि पढ़े ओहि मौगी देखी। सार बुझाई अगला जन्म में वो अथी फतुरनी मौगी छलो की है। ये बंगा बेटा के ई पानिए लऽ कऽ मुँहे ने झोंकि देबै। चल रे। रे रे, चल चल, छोड़ दे। बंगा बेटा नहीं हो रे, बंगा बेटा आँय, देखै। छी बाहर भीतर कर छी तऽ हॉर्न मारैया बजर खसौ धऽ कऽ कतौ चान भऽ कऽ लोक झरो झपटा नहि फिर। अरे हाँ। मन लगा के पढ़ै छ ने? हाँ, मन लगा के पढ़। कोनो धरानी 12 पास कऽ ले तऽ जीत जेबा। आ पढ़ि लेबा 12 क्लास तऽ 5-7 लाख रुपया दहेज आबि जेतै। आ नहि तऽ रहिए जिंदगी भर में नंगे देखै छी ने ओके बौआइत रहिए पाछा पाछा। नहीं, हम 12 क्लास तो करबे करबे। पढ़ न, 12 कथी जते पढ़बी तते पढ़ेबो ने, 12 के कोन जरूरत। रहे कथी भेलिए? कथी भेला हमरा? हम तऽ परेशान छी। परेशान छियै? इज्जत बचेना या मुश्किल बुझाइया। फेर कथी से? अस्थिर से सुनू, खेत ने गेलिए बाहर भीतर कर, देखलिए मोटरवा दुनू बाप ते एके टांगे ठाढ़ भेल। आँय, कतऽ जतै? गेलिए रोड कतने बैठल आ ये छौड़ा सब अनेरुआ जनमल सब पो पो कतबो गरियलियै या खूब का गारि सब लिया देलियै या, आ तैयो लाज नाम के अथी ने भागि गेलैया। अरे छौड़ा सब खच्चर होते बुझलियै, जमान जहन कनिया समझ के ओना करै छल, अहूँ के कनि साइड भऽ कऽ के चलि जेतै की भऽ जेतै? आ दिमाग अहाँके लगबै छियै? आँय, साइड भऽ कऽ एक घंटे बाट तकलियै, गाड़ी बस चलै है, मैकुन के छौड़ा सब टन्ना लूटैया। अरे हमरा तऽ सब। बुझाइया जे अकेले हम एहन परेशान हमरा भऽ गेल एहन अवस्था में। तऽ एगो बात बुझै छियै की? कनिया के कते परेशानी भेल आँय, ओ कतौ बजै के नहि होतै आ ओकरो एहने परेशानी, कोई बाइक बारि दैत हेतै, कोई हल्ला करैत होतै, ककरो आदमी के देख लैत होतै। एगो बात कहू तऽ? कहू ने। हम कहै छी इज्जत बचबा के लागी खैर जे भेल सब बात भूलि कऽ टॉयलेट बना लू। ए अते दिन सब रटना रटबे करै छलै, आब तू घास लगला? बाप रे बाप, देखियौ छड़ा गेल रहै, ओकरा साँप धऽ लेलकै। कैला धेलकै? ओ जाइयो राति बिराति गाछी बिरछी गेलै तैं ने साँप धऽ लेलकै। आब ओतबे नहि, जब टॉयलेट ये बाबा कनिया जे गेल है नैहरा कथी कहै है, जाबत टॉयलेट नहि बनायब ताबत तोरी हम आबि, ओहो तऽ जिद पर अड़ल है, परेशानी तऽ ओकरो है। तऽ कैला बेकार में घर परिवार के दिक्कत होते, कनिका मनिका लगा कर टॉयलेट धइए देबै। ए कनिका मनिका अहाँके विचार छै हम 25-30 हजार लगा दी टॉयलेट में? नहि अबर होशियार छियै। ये यहाँ बात नहि समझै छियै अहाँ, अपने सन के सबके बुझै छियै। कतौ बैठल रहै छी तऽ ओनी से कोई गरियब या उठि कऽ ठाढ़ भेल या 2 घंटा तक ठाढ़ रहू ठाढ़ रहू, ओ जाइत तब बैठ। कहू कते बड़का दिक्कत है। बात तऽ सहिए कहै छी, ओहि दिन समधियो गेल रहै हमर जरे। हाँ। तऽ अजीब टाइप के करे की? तऽ याद कहू, याद कहू, हमरा यकीन भऽ गेल, हमरा ये छाड़ा के गरियलियै या आइ अपनो सोचलियै अगर हमहूँ कथी करै छी। हौ बाप, सही बात तऽ कहे, टॉयलेट बनाबे तऽ ठीक रहतो ने। फुलबाइल में जाइ छी ताल पुली खेल आय तो कोई हक नहीं रहे तो हमरे नाम लगा दे है, माइक जाई कोई तो कथी कहते रहे, तोरे घर में टॉयलेट न हो, तोरे घर के आदमी सब अभी होगा। तो भरि गाम में हमेशा जाइ छियै ओतऽ हम सब मात्रे। जे बात नहीं पकड़ै छियै, भरि गाँव के पता है जे अपना घरे टॉयलेट न है, कोई जाइ है तो गरियबै है। तऽ छौड़ा ठीके कहै, अब धिया पुता के खुशी में अहाँके खुशी है कि नहीं है? जेबो करैत रहे छी ने ओन्नी। हाँ। तो छोरा सब कहैत रहे देखी वहाँ आइले एका घर में टॉयलेट नहीं, वहाँ आइले हग लागी। नहीं अच्छा तो शांत रह, देखलिए अहाँ बना लू, बात बुझू, कनिका मनिका लागी इज्जत नहीं डुबाब। अच्छा ठीक है, चलिए अहूँ के विचार ये छौरो कहै छै सबके वएह विचार है ने। हाँ। आ कनियो देखै छी ओहि ले रुसि के गेल छै ने। हाँ। तो ठीक है, काल्हि से बना दै छियै, मिस्त्री सब लगा दै छियै। हाँ, तऽ सुनू ने, सुनू ने, टॉयलेट तऽ बनेबे करब आ एगो छोटकिनवा घेरा धऽ देबै जे बाथरूमो रहतै, सब नहाते कनिया बहु। घेरा कथी, बाथरूमो बना लेते ने ओहिठाम सटले। हाँ बड़ बढ़िया, हम समधी के फोन कऽ कऽ कहि दै छी जे काम स्टार्ट है। ठीक छै, बुझलियै, हमर 30,000 अहाँ सब बुरेलियै। ठीक छै। 30,000 बुझ बुरेलियै या ओकरा दवाइ नहि ओते लगलै, सबके दवाइ लगतै, मन खराब होतै, कीड़ा काटि लेतै तऽ कथी करबै? ओते नहि सोचऽ के, काल्हि मिस्त्री लगा हम जाइ छियै, समझी से बतिया लै छियै। होतै होतै। होतै, फोन कऽ दियौ आ बढ़िआँ से। तू दहिए सब क्या कहिए, हमरो घर में टॉयलेट है शाम से कहिए। हाँ तो आप के कहबे बतेबै? करबे ने। हाँ। तऽ कहतै कि पढ़ल भऽ गेलौ रौ? हाँ। बैठ पढ़ पढ़। ये कहियो न कनिया के कथी करे छै तेरी के? कनिया छा हा? कनिया याबा याबा लेट भऽ गेल। लेट करते शुभ कार में एना करते समझी बात नहीं बुझल। समझी है त कथी चुपू ना, बोला हवे समझे नहीं वएह कहली। भौजी की बात ई फुलडाली तुलडाली देखै छी प्लेट में थारी तारी लेने फूल लऽ कऽ छी ठाढ़ में। यौ बौआ अहीँके जरूरत छलैया आउ यानी। ए, अच्छा, कोन बात है? की बात है, की बात है? देख रहे छियै आँखि टप्पर है। अच्छा मास्टर बाबू अब सब दिन अपने हमरा सबके तऽ हर जगह पर बेइज्जत केबे के लिए तऽ सोचलियै आब सबके बनल छै तऽ हमहूँ सब बनबाइए दै छी तऽ वएह ओकरे उद्घाटन छै आइ। बहुत बढ़िया बात छै ने। जी। तऽ अपने पंडित भऽ कऽ पूजा पाठ करती अपने करती से ने बढ़िया होइतै। ओ मर्दे तोरा आब की कहिया यो हमर अहाँके जे धर्म में छै तऽ घर में घरवास होइ छै पूजा होम होइ छै लेकिन ई तऽ सबटा विदेशिया बात छियै ने तऽ केना पूजा होइ छै की होइ छै नहि बुझलियै लेकिन देखै तऽ छियै रिबन काटै छै तऽ वएह विदेशिये स्टाइल में मारि रहल छियै। चलू ओहो बढ़िए बात भेलै। अब हौ ने भौजी तऽ जल्दी करू ने तऽ हमसब प्रसादी खा कऽ जैती। हम केना करबै बौआ जकरे खातिर लड़ाइ भेलै जे मारि केलकै जे हमरा टॉयलेट बना दू कहलियै ओकरे से कटा दू। एगो बात कहै छी हमर बेटा मरबो पर नहि रुसलै। अच्छा। आ हमर समधि रुसि रहलै जाबत टॉयलेट नहि बनैथिन ताबत हमर बेटी नहि जैतै ताहि पर बनेबै। तऽ कथी बढ़िए बात है कि की कोनो बजै खराब छी? बात थोड़बे है। कनिया ओहि दुआरे हुनकर अरे बेटी अथी बा। कटा। हे आ ने यौ तेरी देखै छियै कते झस झक झक करैया। हाँ बहुत बढ़िया। रहऽ वाला घर ओहन हेला। हमरा सबके ओहिमे नहि ने हेतै। तू सब छिते छै तऽ हमरा सबके नहि कहै छै तैं कट गन कनिया कटतै ओहि ला गल फुलैने रहे जाओ काटि लिअ जाओ। नहीं माय अहाँ सब बड़ बुजुर्ग छी अहीं सब काटू ने। केना करै है हे समधि कहथिन ना बेटी के। ठीके तऽ कहे हमर बेटी बड़ बुजुर्ग के हाथ से काटल जाइ अपने ही जाके काटि दियौ। दूर जो हम घर बास नहि जेबे नहि करै छियै घर। पूजा पाठ में नहि। काटे में अहाँ के की लगैया कते धुतुअरी? तऽ हमरा घर के लक्ष्मी हमर पुतहुआ है ना। जा कनिया जा जा चल। आउ ना बौआ आउ ना यहाँ बेगरे कोन काम होइए आउ ना। करता है माई? हैं? करते यार। हाँ करता है। ताली मार। भऽ गेलै। आब भेलै ने माय? ओना केना भेल कि जैबा भीतर तब ना उद्घाटन होता है। देखियौ ने माय अहाँ जायब कि हम जायब? दूर जो तो ही जा कनिया बहुरिया अच्छा पहिले माई तोहीं के जा। नहीं है तो 4 घंटा लगा देते तो ये किछु नहीं होते। जा। तू तो पहिले बाजू उद्घाटन करलकै। ए अहाँ सब करे जाय जाओ बुझलियै हम सब चललियै। कैला बौआ प्रसादी नहि खाइ? अहाँ प्रसादियो के व्यवस्था सब दिन तऽ अहाँ कंजूसे रहि गेल प्रसादियो के व्यवस्था नहि छी करी। समझी। आ जाओ उद्घाटन करू तऽ मित्री जाना। ये अच्छा पहिले उद्घाटन करे जा कनिया तो। बाबू। हमरा नहीं है तो उ सब बाबा ओना। अहाँ सब ओतै खड़ा रहबै? हाँ तऽ कथी? भाई नहीं। तब जाओ जाओ जाओ। जल्दी आबे। जो ना अखनी डर नहीं होतो कनिया के ठाढ़ रहना है। आब डर कथी के? आय पहिले तऽ बनि गेलै आब डर कुछो के नहीं। नहीं ये। अच्छा। आब हम पहरा नहीं दिए पड़ती माय बुझले? बाप रे बाप। अही को लागे डर हम पसारने छलै। ये एक किलो लऽ।